आबू ने ये। ए, यहाँ तऽ रोड पाइप के खड़ा भेल छै, एकर मतलब की छै से बुझलियै, यहाँ हमरा से बहुत प्रेम करै छियै अखनी तक। बहुते करै छियै, आबू ने। लेकिन हे, हमरा तऽ डरो होइए, कोइ नहि ने छै? नहि छै कोइ, आबू ने। इएह घर छी? हँ, इएह घर छै। घर तऽ बड़ा सुन्दर यऽ। आबू ने, बैठू ने घरमे तऽ आबू। जहन बैठू ने, हम पानी लए कऽ आबै छी। लिअ, नहि लिअ, नहि लिअ। कहू तऽ की छै हाल चाल? सब ठीके छै। कि यहाँ बिसरि गेलियै? हम नहि ने बिसरल छियै। नहि, नहि बिसरल छी। गर्मी लागत यौ, पंखा बंद। नहि लगै छै गर्मी। गरम तऽ अपने छै सौंसे देह, गर्मी की लागतै? ए, यहाँ बिसरि गेलियै, हम नहि ने बिसरल छलियै। से बात छै। यहाँके तऽ भेट गेल जीवन साथी, तऽ यहाँ हमरा भुला देलियै हम। तऽ नहि बड़ी ने- नीक दूल्हा छै हमर। घरो दुआर नीके देखै छी। माछो बड़ी नीक बनबै छै। हँ, खूब बनेलक बाप रे, अच्छा। ठीके कहै छी। बड़ी नीक छै यौ। दागना चाह अहाँके फोटो हम पठा देब दुनिया ओकर मोबाइल में, छोड़ी के घर लगा के। वएह फोटो तऽ देख देख कते दिना रहलियै हम। ए, बर्दाश्त फाइल होइ छलै, कखनी एक बेर भेंट करबै, एक बेर दर्शन करबै। ठीके छै तऽ आओर सब कहू ने तऽ। और ठीके छै। हम क्या जाना छियै बात विचार जे बियाह तियाह नहि करबै, जेना तेना यहीँके यादमे हम जीबै आ मरबै, खतम कए देबै खेला। कहियौ ने कुछो तऽ, बैठल बैठल रहबै ताहिसँ हेतै कुछो? हम बाजबे कथी ने करै कहब छियै। किछो अहाँ कहू। गरम बड लागि गेलै, बहुत काल भए गेलै घरमे बैठल बैठल। सएह दिन तऽ भर। बुझबे ने करै छियै अहाँ तऽ, हम की कहब? आओर नीके ने गाम घर चलतै? झगड़ा लड़ाइ नहि ने करिए साउस ससुर? नहि, नहि। नीक से करै छै। राखैए ने? बड़ी नीक छै। यहाँके एको रत्ती दुख तकलीफ देत तऽ दुल्हो हमरा बड़ी नीक छै, हरदम लगेमे रहल। यहाँके कोनो समस्या नहि ने करिए, झगड़ा झगड़ा लड़ाइ नहि ने करिए? नहि, नहि करै छै कोइ नहि झगड़ा। एकटा दियर रहै छै, ई बुढ़बा रहै छै मात्रे, आओर के रहतै? लेकिन यहाँके घर परिवारमे बड़ी शान्ति वातावरण देखै छी, ककरो नहि चहल पहल देखै छी, कोइ नहि आबै छै। कोइ नहि रहै छै, हमही रहै छियै असगरे। भोरे 10 बजे से 4 बजे तलिक असगरे रहै असगरे मन नहि उगतैत रहैए? छै। औगताइत रहै छै मन, की करबै? तऽ हमरा कहू ने, हम बाइकसँ अपन सब दिना एहि टाइममे सब दिना एतियै अपन भेट घाट। हेतै ने, आयब ने, घुमैयो लए जायब 10 से 4 के बीचमे। हँ, ठीके है। फिल्मो देखला 12 से 3। हँ, तऽ कोनो फरक नहि पड़तै। घर अङ्गनामे देखबे ने करै छियै, एखनी 3 घंटा भेल जाइ छै हमरा कतहु कुछो। हँ, इएह तऽ। लिअ ने तऽ, गप सप बहुत भेलै। जे काम खातिर एलियै से कार्यक्रम या बढ़, हमहूँ चलब, बहुत टाइम भए गेल। कोनो दिक्कत? नहि। लिअ ने। अपाची गाड़ी, ई बड़का धूप में तऽ ई अपाची गाड़ी, शायद कोनो मेजमानो तऽ नहि अयबाक चाही एहि टाइम में। और हम देखै छियै एक बेर चुप लगा कऽ, स्थिरसँ जाकऽ की केना छै। घर देखै छियै दूगो सटले लगले छै, ककरो नहि देख रहल छियै। घर देखै छियै, अङ्गना घर एकदम सुनसान, ककरो कोइ नहि, लेकिन गाड़ी तऽ लगल छै। अच्छा रह, हमरा देखऽ दे एक बेर घर खोलि कऽ केना की छै। कते ने छी ई तऽ खैर गोसाई घर छियै, एहिमे नहि हेतै आदमी, फिर भी भौजीके नहि देखै छियै, कतऽ गेलै? कोइ नहि छै अङ्गनामे। अच्छा, भौजीके घर हमरा एक बेर कनि देखऽ दे तऽ रहता ना। भैया 6 महीना भेबे केलै या गेला या भौजी ओहन ना ना। कहू ने यौ, आओर सब नहि सुनाबै? हँ हँ, आ भए गेलै की? लिअ ने तऽ, नहि कोनो बात। बाबू हो, सुनो ना। हँ। हौ, अपाची गाड़ी लगल छै, तू कतऽ गाछी में रह। हाँ, वही ना दुआर पर बैठल छियै। ठंडा हवा लगलै। हाँ तऽ। भौजी के घर बाप। सब दिन का गज नहीं रे रह गेली की बात छियै देव न कह। भौजी घर में कुतुर फुसुर है। देखी त रे बखने रहा तो ने गुदुर फुटुर के छी भौजी के घर में। हाँ तो हुआ न दही ये सब छियै। भैया गेला विदेश या के न छै अपाची गाड़ी वाला। देखी देखी त रे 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 नहीं की सब दिन बखने रहा सब बखने आरे एना ना की करी छियै। चुप भलो चुप भलो लोग बुझ जेता। देखा कीजिए फखिया छै देखे जा। आय जेना लगैए कोइ गेल यऽ। केन गेलियै और बुढ़वा हमे सब छै भौजी के एक जा बोला के के छियै भौजी ये। हां ये ये ना बाहर आवा त एक बेर जीराय छियै हवा लगबै छियै। हां ये खोखी मरद जो कहाँ है या कहाँ है जोइए। अरे तू अपन चुप रह की बात छै तू हला उठे भी गाज में मरद के लिए खोखी करे छै। देखै दिए ना अगर भाई ये बात याद है कोई। भौजी ये। हां ये चुगुल खोलू त घर के कहो ना घर में खोखिया के या का कोई ये है मरद जो कन खोखिया ये घर में। अहाँ के भरम भए गेली और कुछो न बाबू तोरा त हमरो एकदम सब फ्यूज घुस के देलकै। फिसिर फिसिर मारै छै मारे मुंह में बकना रहा अखनी तू जे कहियो ना हमरा घर में से रास्ते ने कहाँ कर ये बकना रहा के बात पर विश्वास करे छथिन। हां कहाँ का बुझली से बात र मरद जो कन फिसिर फिसिर मारै छलै। नहीं नहीं जब तक के करता कोई नहीं या ये नहीं छै कोई या देखी ना बिट्टू त घर में की जे ताकै ल बोलो सो विश्वास न चीजे न छै कहै छै घर में जे ने दह छौरा कहै छै देखबे। अब मोटरसाइकिल उ एसकेपची कथी कथी रहै छै ओकरा हो अफासी अफासी। हां अपासी अपासी गाड़ी के कर कहलो ने अपाची और रोड छै त 100 गोड़ा राख के गेले त हमरा अपने त डोरिया ओकरा राखल है त जरूरी नहीं छै डोरिया छै त रोड छै कोई हाथू त हमरा जा दिया बाबू त घर जाइ छै ताकै ल बोलो आ जे ने दह छौरा ने त ई बकना रहा सौंसे गान छीट देते जो ने रे कहै छै त सुन नहीं लेती लेती चल ना हटू त ला ला ते ना ना तागो बा घर का गुंडा बाबू आ बोझल नहीं है तो सा ई त के हेते खाना पीना छै जे ससुराइ नहीं छै हमरा बुता। वही ससुर तो बाबू हमर बाहर में। ए ये ना ए चिन्है नहि छियै हमरा। खूब चिन्है छियै की हमे यहाँ है पड़ोसिया गाम रहै छियै। पड़ोसिया गाम तऽ भौजाइ जे गाम के छी वही गाम रहै छियै। के छी? अरे ए हमरे गाम के छी ओकरे सखी के भाय छियै हम। ए त गाम के जे छियै त चुगुल भीतर से लगा दै छियै तब घर में ओसरा नहीं छै। अंगना में नहीं छै कोई। ए एकटा बात कहै छियै तोरा रह ना दे मुंह फांक देब अखन। पारदर चौक पे एलियै तऽ कहलियै जे छै तऽ भेंट कए लेबै कहते कि बुढ़िया ओ छोड़ी के नहि भेंट केली। ए त मौगिए टा भेटै छौ ओकर दियर नहि भेटल रहो कहियो। अंगना में कोई रहबे नहि करियै तऽ हमरा आरके कतऽ गेल रहियै घास काटै लए। यहाँ आरके नहि ने चिन्है छलियै बाबा। साफ सटाइ दे के रे बाबा यहाँ सबके नहि चिन्है छलियै हम कहियो देखनो नहि रहियै। तोरा घर के देखा देलू घर पूछते पूछते एलियै। अच्छा तो पूछ अरे एकरा एकरा से पहले बढ़िया से नाम ठकान पीछ हम रास्ता लए के आबै छी। लेके आबऽ भागि जेतऽ नहि तऽ हमरा धारा जल्दी ए लग कोनो हम चोरी करै आयल छी दिन के चोरी करता। चोरी करली आयल छी कि की करली आयल छी क्या के छै गाड़ी का चाभी देखियो एक बेर चढ़ के आबै छी। गाड़ी नहि समरत ई पेंट हमर दाग दुग कतऽ लगलो कलरे ओहिना छै। चाभी ला चित कबरा जो कहाँ बुझाइ छौ। चाभी ला ने कहै छौ आब सुन ना अरे केकर बेटा छी रे? हमे हां मुसवा के छियै। मुंह में तेहन एना से ठुसवा होरन मारबो ना की बात जे कतऽ से एलै यौ भाईजी हे हमे आइठना गेलियै ने हटिया बताउ हमरा मन पड़ि गेलै गाम में। चुप छी एहन हादा कट्ठा आ ठोर तोहर सुखा गेल भूखाल रही तू जोर से बजल डर से एना भाँज भए गेल। अरे सुन ना रे जब ओहि छोड़ दियो ना यो ना आइ छोड़बो ओते जोर से कहिल कान उठै छै। हे त कते जोर से भगवान आयल छी हमरा हां। आ त घी खिचड़ी खिया खिया जेबो रे बाबा एगो चाभी ला हम कहै चाभी पहिने बड़ तू सही कह। रहन गो चाभी ला ने, हम कहै छियौ। ये ये तऽ सुनू ने। कहू ने। ई लट लट हट हट करै छी, तोरा जे छै दिने देखार जाइ छौ घर में। काल्हि दिने देखार जाइ एतऽ छै। रह ना। दिन देखार। ताकै छै केना, ताकै छै केना? केना सुन ना। ताकै छी। 6 महीना भेलो भैया के। तकर मतलब की? हाँ, हे रो रो ना। अहाँके पहिने बहिन बुझा लग ने नहि दे। जाइए अहाँके घर लग, ओ फेकना बेटा नहि जाइए अहाँके बहिन ए लग। बाबा सुन। खूब जाइ छै। खूब जाइ छै की आना, बड़ अथी होइ छै लोक। रो। 6 महीना न भेलै। यौ भाईजी। खम खम केना करै कथी छै? खम खम करै छै? कथी ले ओते जोर से सौंसे गाम शोर करै छी सा? अथी बोलो करै छै, छै, अपना घर के बा। या तऽ अपने गाम में हल्ला करै छै। नहि तऽ तोरा खूब भेलौ छोड़ि ना। दियै। तोरा तोरा भेलौ ने खूब। भागि ना जाउ, दोग ना, भागि ना। भागतै कतऽ? सुन, ऊपर या नहि मारबो, चुप। एकरे एकरे सबटा खेल भेल छी। बाबू चुप, गाम घर में लोग सुनि जेतौ। कहू ना। आइ हमरा रहल कहाँ जाइ छै बगैर कहल सँ? बाबू। हाँ। केना करबह? अरे तो हाँ, बड़ी औता जाइ छै अरे। हाँ। बड़ा देखै सुनै तऽ निके छी। अरे। कान पकड़ के चमार लगो। ओकर भाड़ा हम लेबै ने, तू चलि देबही तऽ ओकरा हम ओढ़ि देबै। छोड़ के छोड़ दियौ, छोड़ू ओकरा। छोड़ के सुखा के हने ठीक भए गेलै एतबी काल में। जाउ, जाउ। अरे।